समस्त श्रोता बंधु के राधे भाई दिस सँ हार्दिक अभिनंदन। और याद अबैया हमरा गाम में एकटा छौड़ा के पेट खराब भऽ गेल रहे, तऽ ओ पेट जे खराब भेलै ओकरा, तऽ ओ गेलै डॉक्टर साहब लग। बेचारा के नया नया बियाह भेलै रहै, हँ, तऽ नवकी कनिया जे होइ छै कनि बेसी मानै छै जी। तऽ ओ बेचारा कहलकै, ये एना एना देखियौ, अहाँ केहन खुरे पैरे एलहुँ, देखियौ एना एना भऽ गेलै, की करियै? ओ बेचारी कहलकै, डॉक्टर लगमे जाउ, डॉक्टर जे कहत से ने करबै। डॉक्टर साहब लगमे गेलै, डॉक्टर साहब ओकरा लिख देलखिन जे तोहर पैखाना जाँच हेतौ। आ पैखाना जाँच जे हेतौ तऽ डॉक्टर साहब तऽ कहि देलखिन, लेकिन आब ओ बेचारा टेंशनमे जे एतेक दिन तऽ खून जाँच सुनलियै, पेशाब जाँच सुनने रहियै, एक्सरे जाँच सुनने रहियै, T C D C E S C E S R के ई सब सुनने रहियै, इहो जाँच होइ छै? सीताराम! घर पर आबि कऽ घरवालीके कहलकै, ये ये केहन खुरे पैरे एलहुँ ये, देखियौ डॉक्टर बा एना एना लिख देलकै। ओ बेचारी पढ़ल लिखल रहै नहि, ओ निकलि गेलै मोहल्लामे आ जतेक बुढ़िया रहै सबके पूछने घुरे, काकी ये काकी, देखथुन ने ये, ये हिनका जाउत के कोन बीमारी भऽ गेलै काकी, एना एना डॉक्टर बा लिख देलकै। बुढ़िया सब कहलकै, दूर ये दुल्हिनी, डॉक्टर बा सबके पाइ कमाइ के टैक्टिस होइ छै। बौआ के एकटा मटकुरी देबै, ओहिमे पौर देतै आ दऽ हेतै डॉक्टर के। ओहो बेचारी बुझलकै जे कोनो विध होइ छै। ए गेलै घोघ तर नहिये कुम्हारक घर से चौरचन में जे जहिना छोटकी मटकुरी चढ़बै छियै, ओहने एकटा छोटकी मटकुरी इनार पर से नूरा लऽ कऽ धो माजि कऽ आनि कऽ घरवला के देलकै। कहलकै, हे लिअ। घरवला कहलकै, एहिमे की करियै? कहलकै, एहिमे पौर दियौ। ओहि बेचारा के पेट खराब रहबे करै, दू बेर कहलकै, ओ मटकुरी हाउसफुल भऽ गेलै। आ मटकुरी हाउसफुल भऽ गेलै, घरवाली के आनि कऽ देलकै। कहलकै, हे लिअ। तऽ घरवाली कहलकै, मर तोरी के, हम की करबै? कि डॉक्टरबा के दऽ देबै, ओ ने घीचतै तऽ एहिमे से बीमारी निकलत जे कोन बीमारी यऽ। लेकिन रुकू, उघारे मुँहे केना लऽ जेबै मटकुरी? देखै छियै घरमे कोनो पुरना कपड़ा हेतै, तकर मुँह बान्हि दै छियै। ओ बेचारी पुरना कपड़ा तकलकै, घरमे कतहु पुरान कपड़ा नहि भेटलै। हाँय हाँय कऽ ट्रंक खोलि कऽ नया बियाह भेलै रहै, एकटा नवका फीरा ब्लाउजके पीस निकालि कऽ ओकर मुँह बान्हि देलकै। कहलकै, लऽ लिअ, डॉक्टर साहबके दऽ अबियौ। ओ बेचारा काँख तरमे मटकुरी लेने आ चद्दरि लऽ कऽ झाँपने विदा भेल डॉक्टर साहबके क्लिनिक पर मे। डॉक्टर साहब क्लिनिक पर नहि रहथिन। सोचलकै, डॉक्टर साहबके जा धरि इंतजार करबै ता धरि तऽ ई बसिया भऽ जेतै, एकर रिपोर्टे खराब भऽ जेतै, एह गामे पर दऽ अबै छियनि। ओ काँख तरमे ओहिना मटकुरी लेने चलि देलकै। डॉक्टर नहि रहै, मोखा धेने ठाढ़। उ जे छौड़ा के देखलकै, नवका मटकुरी, पीरा कपड़ा से बान्हल, बाहर से पनियायल, कल्पना कऽ कऽ देखियौ केहन लगैत हेतै ओ। बुझायत जे चौचने के मटकुरी दही पौर कऽ भेटलैए। हौ बाबू, डॉक्टर साहब नहि आयल रहथिन तखन। डॉक्टर नहि जे मटकुरी देखलकै, मोने मोने डॉक्टर नहि सोचलकै कि बुझाइए छौड़ाके कोनो बड़का बीमारी छलैए आ हमर घरवलाके इलाज से ठीक भेलैए, तऽ खुश भऽ कऽ ई दही पौर कऽ दऽ गेल यऽ। किया देखबो करतै? ओहिना लऽ जाकऽ फ्रिजमे राखि देलकै, हँ, जे नीक जकाँ कनि जमि जेतै। डॉक्टर साहब एलखिन अन्हार अन्हार साँझके। कहलखिन, ये जे बड़ जोर भूख लागल यऽ, ये भोजन बनल? तऽ घरवाली तऽ सबके एके रंग ने होइ छै। डॉक्टर निकल कऽ, अहाँके तऽ पेटमे सब दिन एहिना अखन ढुकल रहैए। हँ, बनलै भोजन। ये निकालि कऽ राखू, ये की बनेलहुँ? आइ शनि छलै, खिचड़ी बनेलहुँ। हे, निकालि कऽ राखू, हम हाथ पैर धोने अबै छी। जाधरि डॉक्टर साहब गेलखिन हाथ पैर धोअ लेल, ताधरि डॉक्टरके थारीमे खिचड़ी निकालि, चम्मच घुसिया टेबुल पर मे सेट कऽ कऽ रखने। डॉक्टर साहब उम्हर से एलखिन, टेबुल कुर्सी लागल, ओ बैसलथि, दू बेर खिचलखिन खिचड़ी। कहलखिन, ये सुनै छियै खिचड़ी के चारि यार, दही पापड़ घी अचार। ये पापड़ देखै छी, घी देखै छी, अचार देखै छी, घरमे दही नहि है? डॉक्टरनी के धक बजा देली। कहलकै, ये ये लोग ठीके कहै छै, मौगी जाइत बिसर घोर होइ छै। ये जे अहाँके जे कोनो रोगीके मोन ठीक भेल छलै, ओ जे दही बोर कऽ लगलै, से तऽ ओहिना फ्रिजमे राखल छै। धीरे धीरे खाउ, हम ओहि घरमे से लेने अबै छी। जा धरि डॉक्टरनी एहि घर से ओहि घर गेलै, ई बिजली तऽ अपना बापोके नहि कटि गेलै। अब बिजली जब कटि गेलै, डॉक्टरनी सोचलकै, जा धरि लाइट के इंतजार करबै ता धरि तऽ डॉक्टर साहब खिचड़ी के खींच देथिन, ए अन्हारेमे दऽ अबै छियनि। डॉक्टरनी गेलै फ्रिजमे, कतऽ राखल रहै मटकुरी ओकरा तऽ बुझले रहै। डॉक्टरनी हाय हाय कऽ मटकुरी अन्हारेमे लेने चलि एलै आ आउ देखलकै नहि तऽ ओ पीला कपड़ा नोचि कऽ फेकलकै, ओहिमे से दू कटोरा निकालि डॉक्टर साहबके खिचैमे। डॉक्टर साहब जे दू बेर खिचड़ी के ये ये दही तऽ बड कल्याण बुझाइया ये। एतबे मे लाइन बढ़ि गेलै। जखने बिजली बढ़लै कि देखै छै डॉक्टर साहब थारीमे किया कतौ उजरा रहतै, सौंसे पीरे पियर। डॉक्टर साहब ये ये सुनै छलियै। खैतै, अहाँ तऽ खेलहुँ नहि, हमरा खुआ देलहुँ ये। ओहो तो जी, अहूँ सबके कहै छी, आबि रहल यऽ मकर संक्रांति आ मकर संक्रांति पर जे खिचड़ी खाय तऽ कम से कम एतेक जरूर ध्यान राखब जे अन्हरियामे दही नहि लेब, नहि तऽ फेर अहूँके डॉक्टर साहब वाला हाल है। अहिना अपने लोकनि राधे भाई के स्नेह दैत रहियो, देखैत रही राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस।